बियाह के बात होइत छै। आहा, दिल्ली में एकटा इंद्रप्रस्थ पार्क छै, ओहिमे पूरा यूनिवर्सिटी के लड़का लड़की सब साँझ में अहाँ देखबै जे मोटरसाइकिल कार लगा लगा कऽ आ ओहि पार्क में बैसत। ओहिठाम पत्थर वाला बेंच बनल छै, ओहि पाथर वाला बेंच पर में छौड़ा रहल बैसल, लड़की ओकरा जांग पर मुड़ी दऽ कऽ पड़ल रहल। अच्छा। आ लड़की पूछे छै बड़ा प्रेम से, डार्लिंग चांद कितने हैं? तो छौड़ा के जा धरि बियाह नहीं भेल रहे छै, चट द कहलक, क्या बात करती हो, एक आसमान में दूसरे मेरे जांग पर। आ ओही लड़का से ओहि लड़की के बियाह जब हो जाए छै, 1 साल के बाद ओ पहिला वर्षगांठ पर में पूछे छै, लड़की वएह छै लड़का वएह छै, भाव देखबै, डार्लिंग चांद कितने हैं? तो छौड़ा के तो एके साल में जोड़ैत जोड़ैत हालत खराब रहे छै, तऽ टट तक कहलक, आँखि में की रतौनी भेल छौ कि मोतियाबिंद भेल छौ, ऊपर में नहीं देखै छौ, ऊपर में की तरभुजा लटकल छै? हाय रे जमाना। तैं सरकार विवाह के 3टा एज छै, हिंदी में विवाह, मैथिली में बियाह आ अंग्रेजी में मैरिज। जहिया बियाह होइ छै तहिया हिंदी वाला होइ छै विवाह, बी हटा दियौ की बचलै, वाह वाह, जकरो नहि नोत देने रहबै सेहो बरियाती में पहुंच जायत। आ वएह 2-4 साल जखन होइ छै तऽ बियाह भऽ जाइ छै मैथिली वाला, बी हटा दियौ की बचलै, आह आह। हँ, जखन बुढ़ापा अबै छै तऽ कहिए एकटा काका के, की काका की हाल चाल? अरे बौआ, आब तऽ दुनू प्राणी भाइये बहिन जकाँ जीबै छी। इएह छै समय के परिवर्तन। लेकिन कनिया आहा, एम्हर महिला दीर्घा सब बेसी बैसल छथि तऽ डर भैया जे भोर में गायरे पड़ती। नारी के 3टा रूप आ पुरुष के सेहो 3टा रूप। नारी विवाह से पहिने चंद्रमुखी, बियाह भऽ गेल तऽ सूरजमुखी, आ जखन बाल बच्चा होइ छै तऽ फाटि कऽ ज्वालामुखी। शौकीन देख लेबो तोरा हो। आ पुरुष के अहू से बदतर हाल छै। पुरुष बियाह से पहिने नाथ, बियाह भऽ गेल तऽ प्राणनाथ, आ जखन 2-4टा बाल बच्चा भेल तऽ बेचारा हमरा जकाँ अनाथ। 1 गिलास पानि मांगि कऽ देखियौ हिम्मत हुए तऽ। ये सुनै छी, ये बड़ जोर प्यास लागल ये, 1 गिलास पानि दिअ, तऽ उम्हरे से छोलनी करछुल फेंक देतै, आँय? एकरा बालो बच्चा के मुंह मुत कऽ दिए, एकरा बापो माय के ठुसा दिए, एकरो हुरा दिए, बाप जेना हमर जोन कीन कऽ दऽ देलकै। घर वाला कहलकै रह दियौ, प्यास खत्म भऽ गेलै। हाय रे घर वाली, वाइफ के मतलबे होइ छै without information fighting every time. जे बिना सूचना के कतौ लड़ा लागे तऽ बुझियौ कनिया बर छै। हँ, ई पहचान छै कनिया बर के। एगोटा के कहलियै, भाई अहाँ घर में अखन भरि दिन हंसिए गुंजैत रहैया, नीक बात है, हंसबाक चाही। हमरा कहलथि, भाई एहिमे कोनो नीक बात के गप नहि छै। हम कहलियै से किया? कहलकै नहि बुझलियै, जखन हमरा कनिया संगे झगड़ा होइ छै तऽ ओ जे बेलना फेकै छै आ हम छिप जाइ छियै तऽ ओ हम हंसै छियै, आ जखन बेलना हमरा लागि जाइ छै तऽ ओ हंसै छै। हम कहलियै वाह, नीक अछि अहाँके घरमे अनुभव। हँ, अमिताभ बच्चन के पत्रकार पूछने रहे, आप इतने लंबे, आपकी पत्नी इतनी छोटी, क्या सोच के आपने शादी की? अमिताभ बच्चन कहलकै रहने दीजिए, मुसीबत जितना छोटा रहे अच्छी बात है। ई चीज पुरातन एलैया, लेकिन हम एहि मंच के एखन चली। देखियौ, मंच पर हम एहि दुआरे अबै छी कि अहाँ सभक ठोर पर हंसी बरकरार रहे, कियाकि हंसबाक गुण महादेव एकेटा मनुखेटा के देलखिन। हम कहियो कोनो गधा के हंसैत नहि देखलियै। क्या बात है। और यदि जे मनुख नहीं हंसे तो बुझियो ओ गधात्व के तरफ प्रस्थान कर रहल है, ओ गधा बना के प्रैक्टिस कर रहल है। आ कोनो गधा के जो हंसे तो देखियो तो बुझियो जो ओ मनुख बना के प्रयास कर रहल है। सोच के देखियो जे अहाँ के कैमरामैन एक बेर कहैया स्माइल प्लीज, तऽ हैं दांत निपोड़ि दै छियै। एक बेर मुस्कुरेलासँ यदि अहाँके कैमराके फोटो नीक भऽ सकैए, जँ सदैत हँसैत रहबै, सदिखन हँसैत रहबै, तऽ अहाँके जिंदगीके तस्वीर कतेक सुन्दर भऽ सकैए, एकरा कल्पना कऽ कऽ देखियौ। तैँ सबगोटा हँसैत रहू आ एक बेर जोरसँ भर भरायल थपड़ी बजा कऽ देखाबी जे अहाँ सचमुचमे खुश छी। हँ, हँसलासँ बहुत चीज के मुक्ति भेटै छै। कहलकै हंसबाक कोनो फीस नहि होइ छै, हंसला से करेज में कोनो टीस नहि होइ छै, लेकिन 2 बेर में नहि हंसब से कहि दै छी। कखन? जखन अहाँके गर्दन पर में आ गाल पर में हजाम के उस्तुरा हुए आ सामने में कोनो पागल के हाथ में चमचमाइत छुरा हुए, ओहि बेर में नहि हंसब, अपने जकाँ होय के संभावना रहै छै।